गे बहू हम लगबौ से बहू गे बहू हम लगबौ से। हाँ अरे तुरी के ई मुँह हाथ फुले नहीं है, मुँह हाथ कथिला फुले नहीं छी। हाँ बाजल नहीं होइए। ओए, किया मुँह हाथ फुलेने छी? केना नहीं फूलेते से? आई करवा चौथ के दिन है, हमें साड़ी पहन कर रहबै। बमा वाली दीदी, चौरापट्टी वाली दीदी 5-5 हजार वाला साड़ी पहनने, हम अभी पहन कर। दोसर के देखसी कर छै, एहि पर नहि होइ छै। नहीं, हम हाँ? साड़ी पहन कर नहीं कर छी पबनी। नहीं करबे हम। कोनो साड़ी में भ जाइ छै, ई नियम नहीं छै से 5000 वाला 10000 वाला चाही। जा गते साड़िया पहन कर नहीं, ब्यूटी पार्लर से हो जबे हिप्पी कटबे, आइ अरे हो तू के बनबा। ब्यूटी पार्लर जाइए, ब्यूटी पार्लर। मेकअप के सामान जे हो हमरा लई के हाके। आ दोसर जे सोचैया से देखसी खोजैया ब्यूटी पार्लर जाइए। आ पबनी के फल सल हम नहीं लेबै। आय सबटा चूल्ही और फोड़ दे, बर्तन हम पटक पटक देबे, हमरा चल जाए भाग जेबे। चूल्ही चूल्ही फोड़ तो होगा फोड़ दे पूरा फोड़ सगल फोड़ देते। देबे हम। फेर सकैया जाके खरीदल जा बाप के। तो तोरा कथी बुझाय हौ? थोड़े छियै। तो बाप नहीं हमर देने, हैं? नहीं देने बाप हमार। जा जा मुझे तो हमरा नहीं कर देने भाई, अपने हिम्मत। हैं? अपने हिम्मत दोसर के तोरा। टैक्सी खोजैत रहत, ई पेन्है के तऽ चाही, ई चाही। तो नहीं चाहिए। ड्यूटी पर बिकवा चीज एकोटा नहीं दे सकै छी के? ड्यूटी पर जेतै, ड्यूटी जहिया से पर। लै घर तहिया से हमरा कथू के सुखाय घर में। अनाहिते छमकेने छियै। छमकेने छियै, हैं? बाप मतार वाला साड़ी। हाँ, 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 बाप बाप के वाला मतार, नहीं। बाप जे के बाजतै मतार जे सब छजतौ। अनाहिते नहीं छमकेने, हम नहीं देने ई छियै। बुझे एकटा साड़ी पर हमरा पबनी करती। और साड़ी छै घर में रंग राखल। बिरंग के है चमकेने। रंग बिरंग के दोसर के देखसी खोजब 5000 वाला 7000 वाला खोजब। आ सोना चांदी चाही। ज्यादा बुझि रहल छै, काबिल छै ने। काबिल ने तऽ ओहने। कथी? ओहने कथी? हम उ सब नहीं देब। कैला नहीं? सीधे पाबनि करे के लिए। अच्छा, ओहने पबनी भऽ जेतै। ओहने की? ओहने। कनी मनी से होइ छै, एके बेर फरमाइश कऽ देबै तब तब कहे मर्दवा आदमी पागल होबे करही। अहाँ होबे पागल करे छी। पागल की? हम बाप के पागल। ढोंगे नहीं। अहाँ पागल छी, हम किया पागल? हम छी कान पागल। ते अहाँ तऽ टैक्सी खोजै छै दोसर के। हाँ, तऽ केना से ई खोजबै से? पेन्है छै, ई केना कपड़ा खोजबै? चाही। चुपचाप हमरा साड़ी मेकअप के सामान हर चीज हमरा बाप रे चाही बाप। भरपूर कऽ कऽ। हाँ, हाँ, हाँ। अहाँ कहि देबै 50000 वाला दऽ देबै। तऽ रखल छै। 1000 वाला कभी तऽ आनऽ पड़त। जतनी ओ कहैत रहत ततनी एको टाका हम आनऽ तऽ आनऽ पड़त, सब चीज भरपूर चाही हमरा। भरपूर चाही। जादे हम बुझि रहल छी। हर पाबनि में फरमाइश करैत रहत। आ नहि तऽ दुर्गा पूजा छलै ओहिमे फरमाइश करे। आ ई पाबनि तऽ एहिमे करते फरमाइश। अभी एतने में फुचफुचाइ छी। अब दिवाली दिवाली छठि है, यानी ये हरपुर वाली। बाप रे बाप। ये की करै छी? अखन तक तैयार नहि भेलियै, गदैया गदैया बुझा। आइ करवा चौथ के छै, अखन तक बुझै छियै। ए, काना लगे सुनबै छै दोसर के। की कहि कहिए कहि के। दीदी, पबनी के दिन कानै है, छै। सब छमके ने हमे ने रहो बिलटौनिया जकाँ। से की कैला कोने छी, की बात? आइ पाबनि के दिन लोक कोने खीजे है? ई मनसा के कहली साड़ी आनि दे, हमरा साड़ी नहि आनि दे, हा ब्यूटी पार्लर जाय के है। ये नहीं ने कानू, नहीं कानू। दुनू प्राणी में झगड़ा लड़ाई होय है की? झगड़ा केना हेतै? के दोसर के देखसी खोज रहल छै ई। ड्यूटी दोसर पड़ल जेतै आ 5000 वाला साड़ी लेतै। अब ये कहू तऽ दीदी पबनी तैयार हेतै, हम कहबै तऽ नहि आनि कऽ हमरा देतै। हाँ देखियो बौआ, पाबनि तिहार तऽ सब दिन नहि रहै छै, आ ओहो सुहाग के पाबनि आय करवा चौथ लोग सुहाग ला करे ना, अहिला ने करे अहाँके कनिया करवा चौथ। तऽ हम कहाँ कहै छी नहि करै लए? अते मना बड़का हम पबनी भरि दिन भरि राति से ककर चमक रे ला कि नहि, कि दोसर ला हम करै छियै? बात तऽ सही है कनिया अहाँके। आ ये बौआ, हाँ। केहन छी अहाँ यौ? कनिको अहाँके बुद्धि ज्ञान नहि है। अहाँ तऽ लाइव कऽ दितियै कनिया के कि हाँ लिअ अहाँके की चाही, किया कि ओ पाबनि अहिला ने करे करवा चौथ। हम नहि मानै छी एते अहाँ सबके हमरा सिखबै छी से बुझै छी। दीदी, ओकर अगर हम बच्चा के गुलाम ज्ञान बनबै। है, थोड़ी मर्दावा है के बच्चा के ज्ञान बच्चा जकाँ छिड़ियाई है। ओकर गुलाम हम बच्चा बनियै, जकाँ। जे कहतै से हम कऽ दियै कर। आँय, हमरा जे शौक हेतै से देबै खाली। आइया, अगर कोनो नहि देबै। गुलामी के कोनो बात है या? भरि दिन के अहाँके कऽ धऽ कऽ खिया तऽ अहाँ लाग सब कुछ करत, अहाँ ओकरा आत्म से काम नहि कर सकै छियै? आँय? ई 5000 वाला फरमाइश केलक साड़ी, कतौ से? अच्छा, नहि 5000 वाला, अहाँ 2000 के लाबि के खुशी खुशी राखि लेबै, पहिन लेतै। पहिनतै कि नहि कनिया? बाप, एते नहि नहि पहिनतै तऽ हिनके कते सुंदर साड़ी हमरा नहि देखै सिहन्ता लग है। हमरा आरके घर वाला तऽ बेस एक बेर कहै नहि छी कि हे ई पाबनि अबै है कि सबटा सामान आनि कऽ अपने मन से धऽ दै है के कि ये ना खाए खिटखिटाई ये अहाँ के घर वाला के बेसी लोग के कमाई। सब दिन घर में काम काज झगड़ा लड़ाई होबे हाँ। करे है, लेकिन कम से कम पाबनि के दिन में तो लोग खुशी से रहते देखी, घर आंगन लाज में। होइया, ओकरो तऽ घर वाला है रंग बिरंग के चीज छाड़ि देने छै। हमरा कथी के लाज हत? हमरा के लाज होइया। क्या कहि के- पागल यागल कहाँ कहि के पतियाबै या? तोरा से लगेलो बेकार कहाँ हमरा तक की देखे छी एम छीन के छीन के दबो हे हाय यहाँ बैठा दबो तू पकड़ा तकड़ा गेली अहाँ या केहन छी केना मारे छी कनिया सहल हाथे हम अहाँके मारे छी और नहीं मारि देबै हम एकरा आँय? ई पाबनि की करत दोसरे की भऽ जेतै हमहूँ मारि देबै अहाँके सुहाग गुजर जात ये सुहाग गुजर जात देखी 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 आहा हा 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 बाप रे बा हे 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 ओ ले तऽ बसा देलियै की हे चमसी दऽ के उ हमरा बसतै मारि देबो हमहूँ से मारके बनि कऽ रहबै हम दूनो मारि देबो चल बौआ बैठू अहाँ बैठू शांत भऽ जाउ नहि कहनु ओतऽ नहि होतऽ लग झगड़ा नहि करू आइए आइ करवा चौथ पाबनि है दीदी हम गै मौगी तोरा बच्चन खसतो तोरा बच्चन खसि जेतो गै मौगी खसतौ तोरा बच्चन तोरा लाठी गिरतो धरतौ तोरा भैया गिरतो बच्चन हमरा गिरतै तखने छियै धरने धरतौ गदैया गदैया तोरा भैया पिलुआ फड़ि जेतो गै हमरा धरतौ मारतौ एना एना तोरा फड़तो न न न न कोई निकाले वाला नहीं मिलतो तोरा नहीं दुनू प्राणी की लड़े छी या हम बीच में आबि कऽ हमही बेवकूफ बनि गेलियै आँय हमही बेवकूफ ये नहीं ये नहीं ये नहीं कथी पिलुआ फड़तै ई देखै छौ पाबनि दीदी? केने छी कि कथी केने ई छी हमरा पिलुआ फड़ता कि फड़ता एकरा हमरा केन के फड़त गै माय गै साँय तोरा नकबा धोल तो बच्चन गिरतौ चुटकी में जेबे तोरा नकबे धोल धरतौ अपना पिलुआ फड़ि जेतो सौंसे दी खट करतौ तोरा तोरा फड़ि जेतो मुँह ले से खाइयो प्राप्त हो जेतो तोरा याद केहन है के गै दैया के दैया केहन खाइ छी दन दनाइ छै अपना तू तो बेटा खिलाखिली बगु छै सात से पोसा खेल खेला करा तैसे रही कतना दून के मौगी के अन्ने राव हैं बाप ते दुआरे रही हम अन्ने बहिर भऽ जेबै सबके लड़ाई सुन कऽ बहिर हम भऽ जायब सालू से हां क्या बच्चा उड़ा पूरा करे छा हेबा निर्लज्जा सारू छियौ सारो अब हुआ सा भागो लमा जीजा छिया कर छै साली जी हट के कहै छौ रहिया साहिब जी लगा थिया होइया सब दिन के घोड़ी घाटी मन में रहिए गेलो की तरो हाथ दे हमरा हेबा भाग जीजा के भेट नहीं करबा भाग छी के भाग छी देखू सारू देखू एना किया किया न करो छी अहाँ बहु हम मारबै दहा है पाबनि दिन में अरे हम तऽ आइ दुआरे की एलियै बात है ई के है अब ई सारू छै अहाँ के सारू आ, नमस्कार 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 दीदी, ई हमर हम जीजा भेलियै जी है, बड़का झुनालाल जी जीजा। के सारू भेलियै चुनापुर वाला ओ बुझलियै वही छी चुनापुर वाला हाँ जकरा एक एक बेर रहे आधा मत छील देना गांव में पंचायती में आय सब कथी ला यहाँ बात के दोहरा रहल छी पुरना बात के बंद करू ना ए, नहीं बात बढ़िया के छलै ताहि दुआरे ई ई बात नहीं कहि रहा छील देने ओ छोड़ू ना गप हटाउ ना जे पुरना गेलै बात ओ पुरना गेलै पुरना जाइ छै ई नवका बात बात। सब दिन आबै छै पुरना नहि छै बात सब देखू सारू देखियौ हम एहि दुआरे एलहुँ करवा चौथ के दिनमे हँ अहाँके तऽ जुड़ा जुड़त नहि पाइ कौड़ी हमरा नहि हमरा जुड़त। साली जी के आनि देबै सामान करवा चौथ के आँय, ताहि दुआरे हम खरीदे के साड़ी चूड़ी जते ओ, करवा हमरा चौथ के- औकात नहि यऽ हमर बहू अहाँ दै बला के यौ अहाँ के दै बला आइए देता तऽ बहू मरि गेल कर करवा चौथ कर देबै ओकरा ला साड़ी चूड़ी अहाँ किया आनि कऽ देबै बुझियौ साली है हमर तऽ हम नहि आनि के दऽ सकै छियै ओनाहितो हमर बहु मरल यऽ मरल यऽ तऽ आब ओहि बेचारीके हम यादमे कते दिन तक जियू ताहि दुआरे सोचै छी सालीके हम साड़ी चूड़ी सब दिए खरीद सीधे में के फांग दे एको बेर देलिए कोनो चीज तो जाइयो नहीं ना केला न देतै केला न देतै से जीजा के देतै ने हमरा ना, नहीं दऽ तोरा सकै। नहीं जुड़े तो अपन लेबे हमर कथी जीजा हमरा से। जुड़त कथी अब नहि अहें जुड़त? कहियो ये नहि आइयो कथी अहाँ नहि प्याला जुड़त? आदमी छियै हाँ हम पड़ोसिए भेलिए पड़ोसिया भेलियै तऽ अहें कहियो सबके बहु सबके बहु करवा चौथ के दिन में करवा चौथ कर रहल छै हाँ हमहूँ केने छी अपन सियाला करे छियै ना अहो सिया के राति में देखबै मुंह चानन में हाँ, चालन में हमरा देखबै ना पानि पिएथिन फेनो पानि पिए तऽ अहाँके सिया हाँ, आ, चाँद सएह हेतै तऽ। हम हर साल तऽ हमर कनिया रहै छै लेकिन एहि साल नहि यऽ ताहि साल सोचै छी सालिएके हम साड़ी चूड़ी सब सब करवा चौथ के जतेक सामान है सबटा दऽ दियै आ सालिएके ककरो नहि करऽ दे। मुँह देख लेतै आ हम ओकरा पानि पिया देबै हँ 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 है है मत सीधे में के पानि दे पत्ते से पानि दे आ सीधे देखै छियै भैया भैया ये ते हल्ला आदमी बात हम हम के मार खेबिया हम के मार खिया बुझा जा दे दया लग जा तो दया नहीं देतै दोसर आदमी अखन जे फसल छै त्या दया तो लग जा सब जरा फंसल छै कहाँ फसले छी गई दैया गई दैया केहन केहन लीला करंग होय के गए आय बाप रे बा हम एरी मरब त हम पगला जा जा बात सुन सुन के है केहन खेला करी छै केहन खेला पंचायती यहाँ कहिए। हमरा नहीं पंचायती करे जा फरिया बना ये ये नहीं करेगा ये संतरा कलर साड़ी वाली फोन में आबि गेल। ये सुनू ना भागै ये छी ने भाग भागै छी कि यो नहि कम से कम साड़ी चूड़ी दे दिया ना। कोनो चीज आइ के चाही भगबै छी ओकरा भगेबै केना भगेबै कथी से? चाही शादी लेब तऽ लिअ पाइ दोसर पर हाँ, थी दियौ। ले 2000 बुझियौ ई 2000 से कथी होता 2000 से नहीं 5000 हमरा चाही 5000 ई 2000 से कथी नहीं होय वाला और अब अब पेटी में छिलो ले ले अपन पैसा हमरा नहीं चाही 2000 से लाबा जीजा कथी छानने सीधा काट देबो आलू। तोरो से पूछ चलू ना हमरे साथे भागे छी भाग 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 बुझ तने तोरा जादे छोका से तोरा हम खराब के नी त बर्बाद छौ त लागन सामान सब किन के जो ना ले ले पाइ लाज नहीं होय हा हमरा लाज तोरा ने लाज होइ छौ जो सबटा सामान किन के लाके जो कथी? तोरा सामान सामान देने देबे लग कथी? हम सहल छी हम मरि जाब जो लाके सामान और मारि देबो तोरा छोड़बो कहाँ हम बाप रे बाप एहनो नहि देखलहुँ बुझियौ सारू कते गरमायल छलै आँय जेना लागै है कन ओ टीन नहि गरमायल रहै है कन धीपल रहै है तेनाहिते धीपल छलै हमर सारू बाप रे बाप बुझियौ की सोचिके अयलहुँ कहलहुँ कि करवा चौथके दिन छै आइ जाइ छी साइरे लग करवा चौथ पबनी मना लेब आँय चालनिमे हमर साली जी मुँह देखती तऽ हम ओकरा पानि पिया दैतियै आ से देखियौ सारू नहि होइ देलकै रहि गेलियै आब ठेठ आब रहि गेलियै ओनाहिते उपासे रहि गेलियै अहाँ सब की देखै छियै आँय की देखै छियै आब की करबै दोसरके बहुके देख के कते दिन सिहन्ता करबै कते दिन करबै आब अपन बहु टिकबे नहि केलै तऽ आब की करियै आब जाइ छी एहिबेरका करवा चौथ हम नहि मनायब जाइ छी की करब साड़ियो जी अपन नहि भेलै तऽ आब हम की करू दोसरा बहुके सिहन्ता करब से हैत।